चना माछ के स्वाद लगे है चटगर एकदम बढ़िया। जहिया से मौगी लहरा गेल है तहिया से माछे खाइ छियै, माछ मारि मारि के कोनो काम नहि, जाइ छियै चोरी में माछ मारि के आ खाइ छियै चपट चपट के। आ मौगी जे ओहो जाइ है एक दू दिन के लागी आ 10-10 दिन रहि जाइ लहरे में। ठीक है, 20 दिन रहल लहरा में, लेकिन वहाँ तऽ कोनो कामे नहि करब है, माछ मारै छियै आ खाइ छियै। जहाँ मौगी चलि जेतै तऽ कहतै ई काम कर ओ काम कर, माछो नहि खा पबै, मारिए नहि पबै तऽ माछ कतऽसँ खा पबै। तब भने छै लहरेमे, हम कहै छी 1 महीना ओ रहि जो लहरामे, डालियो पेट में उतार माछ खा के हमरा में फूल गेल, मोटा गेल। यौ पानि आनि के दियौ ना। पानि लाबि के दियौ। चलि एलही? हाँ, हमर बहिन आयल छै। गोर लागै छी ना। जीते रह, जीते रह। नाम लेते आ चलि अबै छी। नहि अबियै? नहि नहि नहि, मतलब तोरे चर्चा करै छलियौ आ चलि एलही, सएह कहै छी। तू हमरा के छै? तोहर बहन छौ ई? हाँ, छोटकी। तो ई तोहर जकाँ कहाँ लगै छौ? मतलब हमर बाप। हाँ। नहि कह। बाप, हाँ, कह कह दे। पानि आनि के दे ने पहिले। खाइ छियै रह ने। गो माछ पकेने छियै? हाँ? माछ पकेने छियै? ना, नहि। के देन छल तऽ? माछ कहाँ पकड़ने रही? कतऽ से आनने छलियै? मांगि के? हाँ, ओ छोड़ा रहे ने माछ मारऽ के, तो ओकरे सब मांगि लेलियै, कहलियै दे दूटा संग, हम यहाँ तैर के खेलियै। तऽ हमरा नहि राखि देने छियै? हम थोड़ी जाने के लिए सिए भी तू है। जाओ पानि लेके आउ। देखी गस गस कर खा ले। गे नहि ते छै अपन पेटवा छियै, नहि कतौ लगे बैठल रहबी तब ने कतौ ले खा ले एकर। देखी सैरो छियै तऽ कहती हाँ ले खा ले, आ से कुछो पुछबो न करल। अभी ना के दाँत टूटि गेल छौ दुइटा। आइ के जानै छी? हम कहाँ देखने छलियौ? कतेक दिन भऽ गेलै ताले। अरे कतेक खान जे पानिओ लेके एतै आने। गे बा केहन बोतल में आनल के गो। ले। आ लोटा नहीं भेटलै? लोटा रह। नीक पानि भर के आनली ना पिए वाला। पिए वाला छियै, लोटा फुटि गेलो, गायरे फुटि गेलो लोटा के। हाथ से छुटि गेलो ना लोटा के, गायरे फुटि पीने गेलो। पीने घूरे के भऽ गेलो। छै? हमरा तऽ लागे फेकले बोतल में आनि देने छै कथी पानि, टॉयलेटो लऽ जाइ छै। निमने बोतल छै, लोटा फुटि गेलै, खसलै ने हाथ से, छुटलै ने, फुटि गेलै। फाड़ि देलही? गायरे फुटि गेलै, होत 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 पानि चुबै है लोटा। खेप माय के ने एक जोड़ी नहीं रहते जी, थारी बाटी सब फोड़ा फोड़ी करैत रहै छै असगरे असगरे। नहि भेटै छलै पानि तऽ यहाँ सड़कमे फेकल छलै, यहाँ उठा कऽ लाबि लेलियै। जे यौ नीके छलै रे, पानि पियैत पियैत एहन भऽ गेलौ। सड़क में? हाँ नी रे फेकल छै तऽ भाई उजर धो धो छलै। फेकला बोतल में हमरा पानि पियल के। ए हम पियै छियै। माय के केहन घुसरा छै छी। महा निक लगै लऽ कऽ पियला। आ उठा जे कोरा छलै से कमेलही धान? कोन को? आ कतका? तो कहिया कहली हमरा कमबैला से? एकर मतलब तू खाइ छली आ घर में सुतै छली? कह कहती तब ने हमरा से तू कमा कमाइ है, हम जाइ, तू कहली नहिए ने। गे दैया सुन ना, ओहि घर में है तो भात तरकारी खाई है, ताने हम उठा कोला कमा के आबै छी के ले हेती। आ नाजू के कना दिमाग नहीं छौ, एकर संगे बिछने अथी बैठिया। पागल सागल तऽ नहि ने होइ छौ टाइम टाइम? नहीं पागल नहीं छी गे, ई, पागल जरा हम केना करब तो? लेता मतलब अढ़ाई भी ना तो हाँ। सब काम करतो, अढ़ाई के ई कर ऊ कर, ताने हम खेत कमा के आबै छी के ले हेती। जाइ छी खेत कमाइ ला। लो तऽ धान ओ कटा। हमर बहन के कुछो नहीं कहबै। हम कथी कहबै ओकरा, मेजबान भेलै तऽ मेजबान के हम कथी हाँ कहबै? ओ कथी कथी से कहबै, देखा देबै खाय लागी। हाँ तोहर बहिन तोरे न खाहो, तोरे देखा। जाइ छी हम। भिनाजू हमरा नींद लागि गेल छै। रूम देखा दे ना। रूम देखा देबा? हाँ। एक खुदी फेर खै ने भिना दू, बड़ नीक लगै सुनै ला को भागो। केना केना करै हमरा छै भिनाजुओ कहै छी तऽ कहै छै नीक लागै छै सुनै ले। भिनाजु। हाँ। हमरा नींद लागल छै, रूम देखा दे ना कोनटा छियौ, सुतबै। सुतबी? हाँ। साँझ जखन जी कथी ले करै छी। एको दिन फेर कहै न गौबा। हाँ, बड़ नीक लगै भिनाजु कहै छै हमरा तऽ। भिनाजु भिनाजु भिनाजु। गौबा। सटल कथी ले आबै छी तऽ चल ने देखा दिअ। तू हमरा के हेबही? तोरा? हाँ। ते हमरा भिनाजु हेबी तऽ हम तोहर साइर। साइर? हाँ। साइर हेबी तू हमरा? हाँ। गौबा गौबा, तू हमर साइर छी? हाँ। गौबा गौ। एना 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 कथी ले करै छी भिनाजु? कुरियत लागै छौ? नहीं, ओहिना हमरा आदत है। आ ओ फेकनी तोहर दैया छियौ? हाँ। हे गौबा गौ, तऽ तोरा कहाँ देखलियौ ससुराल जाइ छलियौ हम तऽ कहियो? हम अपन घर में छलियै ने। तू अपन तू ससुराल जाइ छली, तू हमर लैहर छियै ने, देखै छी ने हमरा बियाह भेल छै। हैं, बियाह भऽ गेलौ तोरा? हाँ। बड़ी चुकुन लगै छियै, बियाह केना करि लेली चोटे? बियाह नहि करै छै नीक लोक से। हमरा कहाँ कहली तऽ? दीदी ओतेक नीक छै, तोहर संग बियाह करने छौ, हम नहि करबै? हे, दीदी से नीक तू हे छी। हाँ, तू लगै छी। नहि, हमरा नींद लागल छै, पहिले चल हमरा रूम देखा दे बिना। हमहूँ सुतबै, चल ना। तू कोना सुतबी? खेलिए ना, हमरो नशा लगैया। चल ना, दुनू गा सुति रहबै रूम में। चल ने बिना जे रूम देखा दिए, सुतबै। चल ना, हमहूँ सुतबै। चल। चल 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 ना। ते आगा आगा चल ना, हम जेबै। निकल, बड़ निमन लगतो हमर बिछौना में, बड़ निमन लगतो सुतेला। हम या तोहर दैया एके ठिना सुतै छियौ, बुझलिही? चल। केहन पागल छै, दैया संगे सुतै छै, ओहो सुनै छै हमरा जे हम तोहर दैया संगे सुतै छियौ तऽ नीक लगै छै। चल। बड़ी गुदगर बिछौना है, चलही ना तू पहिले या। हाँ, चल। हाँ, बड़ गुदगर बिछौना छै। या या की कते निमन घर छै। हाँ, बड़ी नीक। या सुत। एकटा चौकी में सुतबै ना? ओहिमे सुतबी हे? हाँ, ओहिमे तिया दैया सुतै छी ने। हाँ। ओहिमे ईटा में सुतबै। ओहिमे? हाँ। ओहिमे मेजबान सब आबै है ने? हाँ। ओ मेजबान सबके सुतेला बनेने छै। तब तऽ हम मेजबान छी ने। हाँ। हम एहिमे सुतबै। अरे सुन ना, ये में सुत ना, ई बड़ी गुदगर छै। आ ई मेजबान वाला में पटिया देने छियै, पटिया नहि बिछाल है तऽ छोड़ि दे बिना, हम एहिमे सुतबै। एहिमे सुतना बड़ी सुकून लगतौ। हम एहिमे सुतबै। चल तऽ हम एहिमे सुतै छियै। तू है? हाँ हाँ। तू ओहिमे सुतने ही नाजू, हम दैया ये तो मारतो तोरा। दैया नहि, अखन भिनाजू लग नहि सुते है। नहि। साइर या कथी कहै छै घरवाली तऽ एके भेलै ने। केना एके भेलै? नहि भेलै एके। हे तऽ सुति रहबै तऽ कनि तू तऽ अथी साइर संगे तऽ कह कह कहबै ने मने मने से साइरो संगे सुतलियै। ले हेतै तऽ तू ओहि कता सुत, तू ओने घुरि के सुत, हम एकरा सुत, हम एने घुरि के सुतबै। आ कनि सटि जेतै तऽ नहि। कते नीक हेतै। सटि कते नहि। कसके नींद लगतै। हम ने कहि कते देबो दैया के, ओहि पखा सुतबी तऽ सुत, नहि सुतबी तऽ नहि। बिहाने के उठतियै सुततियै तऽ। सुत, हमरा नींद लागल छै, कपार दुखाइ छै। बिहाने के उठबै के छुट्टी सुतबै तऽ। ओहि पखा सुत, ओने घुरि के, हमर दिसना घुरि के नहि, हमरा नहि छुबे। हम नहि सुति छुबे। जेबो तऽ हमरा नहि छुबे। हेतै ले। सुत न। जो ना रोने। कोने? यही सीधा होने रंग के। आ ले भेलो। हाँ, ओने घुरि के। निना गेल छलियै कनि बड़ी। कहने छलियो हम खेत जाइ छी, ते अभिनाम संगे सुति रहिए। दीदी देख, हम एते सुतले बिना जो कहलियो ओहि में सुत त नहीं सुतलो। घर को हम ओने घुर के होते सुतल रहबो त हम सुति गेलियो। गो बा, कथी कहते लोग, देखी अगर बहन आइए किए ले आइए के अगर भिनाजू संगे सुते लग गेले। हम तोरा कथी कहने रहियो, ई त पागल छै। तो हम कहलियो ओते सुत त कहलको हम ओते नहीं सुतबो, कहलको हम एते सुतबो त हम कहलियो ओने घुर के सुत रह, हम सुति गेलियो। हम एने घुर के सुतल छलियै बुझली, आ ओ छलै ओने घुर के सुतल। सुतलियै ने तऽ हम कहलियै से हमर फेकनी छियै, घोर के चढ़ा देल, हमर मन तू छी जेना गलती भऽ गेलौ। हमर मन तऽ तूहे छी, हमर मन तोहर लग सुतल छियौ। दीदी नहीं काम में देख ना, हम हमरा तो कुछो नहीं था चलो कथी भेलो कथी करल गो कथियो नहीं। गे तोरा लाज शरम नहीं भेलौ? कहै छी कथी भेलौ नहीं भेलौ कुछो नहीं था छौ, एकर मतलब तोरा के से नहीं कहलियो दीदी। अरे सुन ना, हम तो सुति गेल छलियो ने, से कहलियो ने। अब त्या यली त बिहाजू कथी करने छला? गे बाग, घर वाला घर बारी लग ना रहे त कथी करे के सोच त। अगे ओना के सुतल चलो गे। हमर मन तऽ ई तोहर दैया छियौ, हमर मन तऽ हम घोर के चढ़ा देलियै। गो गाम समाज में लोग जानते त की कहते? आइए ज्ञान लिए आइए के रंग रसिया शुरू हो गेले। गे ना कर चल, तोरा गाड़ी चढ़ा दै छी, कोन ठीक ने दई बहिन, तू सौती ने बन जाए बुला के जमा। ओना नहीं कह ना तिया जे कहै छी, हमरा लोग सुनते त हमरो कथी कहते? हमरो तो घर वाला तोरा सोच के चाही नहीं चाही कहते? हम तो सुतल छलियै ने। गे ई बजर कसवा कहियो ने सुधरतै गे। हे हम कह हम कह हमर चल तोरा आइए के तऽ आबै चलिए छी। जब हे नहीं नहीं रहबै जेतै, हम कहीं बिना रहतै। लगल। कला नहीं जेतै, कला नहीं जेतै से। दू चारि दिन रहते। दू चार दिन तऽ हम खेत जेबै, तोर गच मचा लेत रहबै घर में, तब फेर कथी कहबै? सया भेल जमैया लोग के। लोक सुनते चुप क्या? लोक सुनते, गलत करे तऽ सुनबे नहि करे तऽ की सोचबे नहि करली अग्नि कहै छै। हमर मन तऽ तुहे छी, हम हमर निना मन गेलै तऽ हम तऽ कहलियै तुहे तोहर लग सुतल छियौ। अपन घर वाला अपन घर वाली के नहीं चिन्हते, के लग में सुतल जा के नहीं सुन सुतल ना, जाए। है ना, सुन ना, घर के टा चढ़ेलियै? ओ कहै छै कथी कथी करल के हमरा कुछ थाए ने छौ। या तऽ नहि। हमरा की था तो हम सुति गेल छलियै, हम से कहलियै ने तू चलिए चलाय के तोरा दया आबै छौ। चल। हम चलिए जो नहीं रहबै। नहि जेतै, दू चारि दिन रहते। खाइला रह दै से तोर की नौटंकी देखा रहतै। हमर मन तऽ तुहे छी, हम कहलियै ओकरो तोहर लग बियाह सुतल भेल छै, ओकर ससुरा में जानतै तऽ ओकरा रखतै? ओकर ससुरा के लोग ओकरा घर वाला स्वीकारतै तब तू पालबी, तू बहू बनेबी ओकरा? तऽ कथी हेतै तऽ? फेर कथी कथी होइ छै? मार खा तोरा ते सब सवाल रहै छौ ने। चल के चल, तोरा दैया आबै छै, चल रही गाड़ी चढ़ाइए दै छै तोरा आँखि के। तोरी सब काम चौपट भऽ गेलै। कते नीक छै ओकर बहिन। हौ तोरी के, ओ समतोलिया जे हमरा बियाह हेतै तब ने, तऽ भऽ गेलै हमरा फेकनी जे रे बियाह, सब काम चौपट करि देलकै। धौ तोरी, कते नीक लगै छलै सुतैला। सुततियै तखनी उठतियै, भोरेमे उठतियै 10 बजे बिहानेमे। धौ तोरी के, हम ओकरा नहि लड़ने आ जाइत नहीं, दू चारि दिन रहतै।